बाप रे बाप, आय पूरा टोल के लोग सब हमरा थू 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 कह रहल हन। आय जे ढोरबा जे है अपना बेटिया दामाद के कते दिन से रखने है अपना घर में। आय कम से कम 6 महीना 7 महीना भऽ गेलै, ना हमर बेटी जाय है ना हमर मेहमान जाय है का। बाबू नहीं बोलल है मैं है दान ये सनी श्री गए तो हमरा दिए देबा के दिए देबा। जा। आय पूरा गांव के लोग सब हमरा थू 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 करे है। आय जे ढोरबा जाय अपना बेटी के आय अपना दामाद के कहीं से बैठा घर पर रखने है का। आय घर जमैया बसा का। तोहर दिमाग ठिकाना पर छ कि नहीं छ बाबू? आय ये हमर तोरो एहि गांव के लोग नहीं त दिमाग खराब भ गेल। एगो बात कह, तो हमरा जन्म देने छो, तो पैस पाल के बड़ा कैलो हन, तो बियाह शादी हमरा कैलो हन, त तोरा भारिये नहीं लगै छै त गांव लोग के हम किया भारी लगै छै? भारी केना तू लगै छी का? आँय? गे तोरा बियाह हम किया केलियो? राज माज का बियाह केलियो, 7 कट्ठा घरारी बेच का आ तब बेच तोर बियाह धूमधाम से केलियो, जब हम बेटी सुख से रह। आ जहिया से बियाह भेलन तहिया से तू जे है पर लहरा उगरने छी आ तै दुआरे लोग सब ताना पर ताना दऽ रहल हन। हैं? एना तू किया कहै छी का? तू बैठल छा श्याम घर में घुसियन छी का? एगो बात कह बाबू, एहिठाम त हम तोरा लोभे छियै ने जे हमर my मरि गेलै, भाय नहि छै, तू असगरे बुढ़ारी में हाथ झरकाबै छो, पेट में खाइ छो, कभी खाइ छो कभी नहीं खाइ छो। हम सोचली हमरा ससुराल में त सब भरल पुरल छै, एहिठाम हम रहबै त तोरा दुख नहीं हुओ। आ आ से तू हमरा पर लागि पड़ि गेल हन। हमरा से हमरा पर लागि नहीं पड़ि गेल चाही हन। सेवा। आँय? दाइ हम समाज के लोग छी, समाज में रहै छी का, जेना समाज चलते ओहि हिसाब से हमरा चले पड़तै। ताहि दुआरे अपना घरवाला के ले आ तू ओतऽ से विदा हो, एतऽ से विदा हो। ए, अब जा विदा दिन जाने हो। रहो। कम से कम एना केना विदा भऽ जेबऽ? एना आइ केना गे। विदा भऽ जेबऽ? लोक अबै 10 दिन 5 दिन रहल लोक लहिरा में। लहिरा आ कि तू में। 6-6 महीना छै तऽ ओकर याद हम किया? नहि जइबऽ। तू अहन हमरा रावण के टाल में के बियाह किया कऽ देलू? हम जे उ 50 गो जे 15 गो के 20 गो के जे सुबह शाम भानस करे में हम नहीं सकै छी। एगो माछ खाय के मन होइया, मुर्गा खाय के मन होइया, नीक नुकुत पूरी खीर खाय के मन होइया, सब चीज हमरा काया जरि जाइया ओहिठाम। हम एतै रहबा दुनू से बहु आ आइ माछ काल्हि मुर्गा। ये तऽ परसू ओतऽ ई, अखनी उ सम्मिलित खाइत रहब। परिवार है तब ने तोरा भार लगै हौ। हाँ। आइ ने काल्हि ओ भिन्न भिन्नवल भऽ जेतै, फेर छोटा परिवार भऽ जेतै। हाँ, तऽ जाहि दिन भिन्न हेतै ने ताहि दिन हम एतऽ से दुनू सिया बहु जयबै। से सब नहि चलै वाला, से सब चलै वाला नहि होतौ, तू निकल निकल। हम नहि जयबै। घर वाला कहाँ गेल? हम नहि जयबै। देखियो जा जा बाबू के खोजे छले हम चौक चौराहा पर, बाबू अगना में है कन। बाबू कहलियन कि हाँ। 1 किलो खस्सी के मीट ला देथिन, कियाकि बहुत दिन से हमरा टीसना लागल कि खस्सी के मीट खेती, अंडा खेली, मछली खेली, मुर्गा खेली, लेकिन मीट अखन तक नहीं खेलिए हन। बाप रुपया भेजने भेजे है की? बाप रे, आँय? सुना ने, बाप। रुपया भेजे है बाप? अरे बाबू किया रुपया भेजते? अहाँ बाप छेबे छियै तऽ रुपया हमर बाप हाँ। किया भेजते? बाबू, ससुर सुना। के रुपया पे तऽ जे छहर मार करै है, मुर्गा ला रे, मछली ला रे आ खस्सी के मांस ला हो रे। बाबू, आँय? तोरा 400 रुपया से आब 1100 बुढ़बा पेंशन भऽ गेल हन। आँय? तऽ पहिले मान के चल 400 में तू घर दुआर चलबै छलो कि नहि चलबै छलो? आब 1100 भऽ गेल तऽ 2-400 तू अरे बेटी उ जमाना सब खर्चा छोड़ ना, की भऽ जेतौ? वृद्धा पेंशन कतौ जाय से हमरा कोन टेंशन है। धी जमा छियै तऽ धी जमा के अहाँ के ससुर के फर्ज बने कि धी जमा के नीक निकुत बना बना के खियाब। हाँ। तरुआ रे, पापड़ रे, तिलौरी रे, मांस रे, मछली रे, अहाँ के फर्ज बने खियाबे के। बहुते खेली अहाँ के, 6 महीना 7 महीना से अहूँ गरिया देन छै तऽ पर एक दिन लोग 2 दिन खिया दे कि जा। सब दिना खियाबैत रहियो। छए महीना भेल, हम 6 साल के प्लान बना के आयल छियै। 6 साल के? हाँ। आओ, देखियो दिनकर से जे बेटा बजै के छै। जनमैत हो रहे है तऽ सब दिन एतऽ रहिता रहे। आँय? आ हम बेटी छियै तऽ हम चलि जाइए हौ, चलि जाइए, बेटा अरे के अहाँ बियाह में नहि शांत खर्चा रहू करब। ना। अपना घर दुआर जो बाबू आता है बूढ़ रहे के। पुरान भेलो ओनाहिते बोले के बीमारी है, बाबू बोले है अपना सबके सुने के बीमारी है, बस सुन लिया कान में रुइया धोकर ठूस लिया, बस भऽ गेलै बात खत्म। कोन टेंशन है? नेमहानी देखियो हे भरि गांव के लोग हमरा थू थू करै है। हाय भरि गांव के लोग के हम तुच्छी कथी कर तुच्छी जाइ छी? करै है, ताहि दुआरे। अहाँ हमरा खिबै छी, अहाँ पीबै छी, भरि गांव के लोग थोड़ी हमरा खियाबे पियाबे है। रे भले खाइ छी हमरा घर में, लेकिन गांव के लोग के तकलीफ भ रहलै है। किया तकलीफ होतै? जे बेटी दामाद रहते दिन नहीं तो लैरा में नहीं रहे के चाही। किया नहीं रहते? आँय? हम तो आब जे है यहाँ से जेबे नहीं करबै, मतलब 6 साल कहलिए आब जिंदगी भर एते रहबै। हाँ। घर बना जते सामान उतार रखने छियै ना, हाँ। सब बोरिया बिस्तर लऽ के घरे में रख दै छियै। आ से वैसे केना होत? आ वैसे से केना केना होत? भाई यार, छैहे आँय? नहि। इहे ठान घर जमैया रहो। सही बात, सही बात, सही हमे बात। रहै देब, हमे रहै देब का। आइ ते आइ निकाल। कहाँ? बैग निकाला जो दुनू पानी दस। है, कतौ हम नहि जाय वाला जेबै। छी। हाँ। ओनाहितो घर पर हमरा नीक नहि लगै, मोटका मोटका कोरा कोटा वाला चाउर खाइ छी, हाँ। हमरा नीके नहि लगै है। आ मकई के धस रोटी। तऽ नहि मकई के रोटी। आ बाबू, आ ओतनी न गहूम के परे घोर क आ दू दू फाका आलू के चीर दै छै, ओहिमे के हेती एक एक लोहिया हे के बना दै छै भगवान, सब्जी। हे भगवान, तें केकरा नहि कहिए दै का? छै। एतऽ बेटियो ने हमर नीक है के जेने बेटिया तेने दमाद आँय? बाबूजी ज्यादा टेंशन नहीं लेथिन मरथिन ई त सुई सरा सब हमही दुनू गोटा ने मिल के करबै अरे बाप आँय? रे तऽ हमरा ढोरियो ढीला न भऽ रहल हन अहाँ सबके जोरे त चीते कोई बात नहीं रिंच पेला से हम कैस देब भऽ गेलै बात खत्म है ढोई ढीला भऽ जेतै। देख लीही आँय? चल हे भूख ठीके लागल ने है कहै छ आय आइ हो ने घर में माय छ ने भौजी छ ने भाई छ हमरा कोई जब नहीं छ दुइये प्राणी हम खाइ छियै एगो तू खाइ छ एतने में तोरा ढोरी ढीला होइ छ नहीं आके जेबै, नाती हाँ। पोता रे नहीं हम दुनू पार नहीं जाबे छी चलू ने खाना बनै छी बाप, ला, बाप, हे ला, भगवान। खाना खाइ छी हमरा भूख लागल ठीके कहै छै पोखरिमे एकटा माछ यदि खराब भऽ जाय तऽ सब माछके खराब कऽ देत हिनकर पोखरी में का माछ पूरा खराब हो गेलन काका आइ दवाई धो देन छलखिन ना अरे हमर कहऽके मतलब से नहि छै तऽ कथी कहऽके भेल? मतलब ई छै जे पोखरिमे एकटा माछ जे खराब भऽ जाय सबके खराब कऽ से देत तऽ होइ जाइ कहऽके मतलब ई छै जे गाममे कोइ व्यक्ति अगर एकटा गलत काज कऽ लेत कोनो काज हँ जे समाजके नहि पसन्द होय तऽ पूरा गाम उएह देखा देखी करऽ लागल ओ तऽ होबे करै छै एगो के घर में चूल्ही बंद भेल तऽ सब कहलक हमरो चूल्ही बंद हो गेलै एगो के घर में खाना बनल तऽ सब कहलक हमरो घर में एकटा खाना सुनऽ बनल ने एकटा बात बुझल छ कथी भेलनि हेँ अरे ओ नहि छै ढोरबा हँ ढोरबा काका हँ ओ तऽ कहथिन तकर ने। तकर बेटी आ जमाए अरे इएह तऽ बियाह केला भेलैए की कहै छै 3 साल भए गेल एकरा बेटी के शादी के बुढ़बा की हँ, आ से अगर बेटी नहि जाइ छै सासुर ओतै रहै छै बाप के देहरी निकल कहाँ दन 6 महीनासँ एहिठाम छै हँ आ 6 महीनासँ एहिठाम जे छै तऽ आब ओहिके देखा देखी जे छै से गाममे सब बेटी सब जे छै ने कहऽ लगै छै कि हम जायब आ बाबू एहिठाम जाकऽ 2-4 महीना रहब। हमरो बेटी जे छै ने फोन केलक आइसँ 10-15 दिन पहिने। कहलक, बाबू, एना एना बात छै, से देखक ने, एहिठाम हमरा काज करऽमे बड़ दिक्कत होइए, सास नहि मानैए, दियादमे बँटवारा नहि भेलैए। 20 रंग के झूठ साँच बोलल। से हमहूँ जे छै से पाहुनके संगे आबि रहल छी, हम तोरे लग रहबह। कैला कथी ना आबै ला आँय? ओहि बुढ़बा के तऽ बेटा नहि है तऽ बेटी के रखने आ खिबै है, गाँव के रूल बिगाड़ै छै आँय। बेटी जते सासुर में रहै छै ओते नीक रहै छै। बेटी के बियाह शादी किया कऽ दै छै? अपना सासुर में अपना घर द्वार रहतै, खतै पीतै, आराम से रहतै कि नैहरा में रहै ला ओकरा बियाह शादी कऽ दै है? तऽ एकरे देखा देखी ने। ओहे ने। एकरे देखा देखी ने अब गाममे सब सबके बेटी कहऽ लगलैया आँय। पता नहीं एकरा बेटी दामाद के लाज नहीं होई है आँय? कहीं बाप माय के देहरी पर एते दिन 6-6 महीना 7-7 भल रहतै आँय? अपना नहीं सासुर रह जतै, नैहरे में खाली कमा के धो देना खाए के है आँय? तऽ से के सोचतै आँय, के हाँ, तऽ सोच कहै आ छनि- कहाँ दन सुनलियै ये आ कि ओ जे छै ढोरबा जे छै कतबो बेइज्जती करै छै, कतबो बेइज्जती करै आ करबे करतै ने आँय। ओ जे रहि कऽ एहिठाम खेतै पीतै आकि जोड़ि जोड़ि कऽ जे ओकरा खिएतै, किछु नहि करतै, खाली खाइत रहतै, कोनो काज नहि करतै। आ लोकके अपनो लाज होइ छै ने जे होइबे आब करै। जमाए छै तऽ जमाएसँ केना काज करेबै आँय? तऽ अरे बुढ़बा के लाज लगै छै, हम जमाई से केना काज करता। जमाई के समझे के चाही, बेटी के समझे के चाही ना जेना बाप के के कमा के देवे वाला है दूगो रुपया। बेटियो अपन ओकरे सासुर चलि पक्ष जाइ लै छै। बेटियो जे छै घरे वाला के पक्ष लै छै। तऽ ई सब कला नहि कहै छथिन बुढ़बा के। हमरा तऽ आप देखऽ, जब हमर पुतोहके बेटी कहलक ने आ कि हमहूँ आबि कऽ रहब, पाहुनोके नेने अबै छी तऽ हम दिक्कत होइए, तऽ हम बुझि गेलियै ओकरे देखा देखी जे छै इहो करतै। हमरा भेंट हेतै ने आ नहि होइतै तऽ जाकऽ ओकरा बेइज्जत करै छै। आ हिनकर बेटी कहलकै जे बाबू, हम ओतै रहबै। काल्हि हमरो सबके ननद कहतै जे भौजी, हम ओतै रहब, ओतै जमीन जथा लेबै। शुरू तऽ भऽ गेलै। काज कहै छै जे हम एहिठामसँ जेबे नहि करब, एहिठाम रहब। से देखऽ तऽ। आँय? ठीक है काका, हम जा छियै मशीन पर से आटा लाबै ला। ठीक, जा ठीक। छियै। हमरा सासुर में बता। बड़ा मानदान। कियो कुटुम। की साला साहब, की हाल समाचार छै यौ? हमर तऽ ठीके है, अपन सुनाओ, की हाल समाचार से? बड़ा खूब अथी में करैत होत ने बढ़िया खुशमिजाज हाल में। समाचार छै, बुझलियै? हमरा ऐसन हाल समाचार तऽ बुझियौ भगवान सबके दिया। एहन ससुर आ एहन ससुरारि, कहै छै हे दाता दिनकर दीनानाथ सबके दिया। नीक नीक तऽ अगर खायके रहए ने तऽ ससुरारिमे आके बैस रहू गोरसिया पसारि कऽ, एक पर एक रोजाना वेराइटी अहाँके चेंज भऽ भऽ के मिलत। अरे तोरी के, चाहे लोग सब कहे कि कुत्ता है, देखी कुकुर बन के ससुर के दाना खा अरे लेकर। कुत्ता किया रहते? आँय, ससुर के यहाँ खेतै तऽ कुकुर बानर भऽ जेतै? बिल्कुल। बनबे करतै। लोग के जे कहे के से कहे दियो, ओनाहिते हमरा देख के लोग के जरन होय छै, अहाँ के बुझलियै? शरम में नहीं है, आ, शरम कोन लाजे बात के? नहीं है, लाज लाज कोन उठा बात के पीने छी। हम कोनो लार पर सुतै छी जे हमरा शरम होता लाज हो? हे, पतित आदमी कहे कहे अरे नहीं है। देह एहन मुस्टंडा है, जाके अपना घर पर नहीं रहब, कमा कथी ले? खटाब नहीं के आ, ई ससुर हमर के- घर द्वार नहीं है। हमर ससुर जे मरते तऽ पूरा जमीन जायदाद हमरे ना होते, केकर होते? दोसर के थोड़ी भऽ जेतै। हाँ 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 जै समय बुढ़वा मरते तऽ क्रियाक्रम हम करबै, हरी हम लेबै, पूरा गांव के बाइसी भोज हम करबै, आ रहतै के, खेतै के ए, दोसर? ए, गलत फहमी में छी, दमाद हरी नहीं ले है, दियाद के कोई रहे ना, भतीजा है ओ। आ बेटा हाँ। से ले है, अहाँ के कखनो नहीं पड़ल, अहाँ अपना बाप के लेबै ग। तऽ क्रियाक्रम करबै कि नहीं करबै? उ बेटी के हक दे, दमाद के ना। हाँ तऽ बेटी केकर है? हमरे बौना है। यो पाहुन देखू, लोग सब अहाँ के बारे में खूब बुरा बुरा कह रहल हन। हमरा कि पता कनिको- है हमरा बारे में की की बजे, तऽ बजे दियौ। ओए हाथी चले बाजार कुत्ता भौके हजार, तऽ हम एनाहिते शान से चलबै, से- खेबै पीबै, कुत्ता सब इधर उधर भाव भाव करते से नहीं रहतै। चले देबै, अहाँ के देखले हमरो पाहुन सब सीख जात, हम हमरो पाहुन से कहत कि हम एते पर रहब, अच्छा, घर की जमाए भऽ बैस के। गेल? अहाँके अगर क्षमता है, अहाँके औकात है, तऽ अहूँ बहिन जमा के रखि सकै छियै, ता पर कोनो दिक्कत नहि है। आ बैसा के खियाउ, हमरा ससुर के एते काबू देने है, एते कुब्बा है, तऽ बैसा के ए, खिया रहल। हमरा दमाद सब ओहन नहीं छै, घर जमैया बसे वाला सब। हाँ। उ घर जमैया नाम सुन के थू थू करत रहे, कहे कुत्ता जैसा हम चाटे जाब, हैं? से हमरा पर कमा के खायब। देखियो, हमर ससुर है, हमर ससुरारि रहे, हमरा केना रहे के नहीं रहे के की करे ओ हमरा ऊपर छोड़ दिया, बुझलिए? अहाँ झूठो के दिमाग नहीं लगाओ, टिटही के तो टाइट नहीं करू। सबटा धान में जे है बकरी वाली सब हुला दै है का आय, आ निचैन से जाके जे है बैठ। ढोराई भाई। हाँ यौ घंटी भाई, की हाल? हमर हाल चाल तऽ ठीके अछि, लेकिन हमरा लगैए तोहर हाल चाल नहि नीक छह, आ तोहर हाल चाल नहि नीक छह, आ गामोके हाल चाल तो खराब केने जा रहल छह। अरे कथी भेलै से? कथी भेलै? भेलै? आँय? हमरा एकटा बात कह, ई बेटी जमाके जे बजा कऽ बैसेने छहक, आँय, घर जमाइ बसबाके मन छह? आँय, छौड़ाके पठा देने छहक बाहर कमाइ लए, आँय, आ एहिठाम जे बेटिया जमाके बजा कऽ जे छै आ सौंसे गाममे जे थू थू भऽ रहल छै, नीक लगै छै? नीक लगै यौ छै? घंटी भाई, की कहै छी का, की कहै छी का? आँय, ओना घर के घाटी कुघाटी आदमी के नहीं बतावे के चाही। अब हमार बेटी दामाद जे है 6-7 महीना से घात मारि कऽ तऽ पर ओकर देने है, आ कतनो कहै छै एतऽ से जाओ, गाँव समाज के लोग हमरा थू थू करै है, नहीं निकलि रहले हैं घर से बाहर। अरे गाम समाज के लोग जे थू थू करै छै से तऽ अलग बात छै, आब तऽ जे छै से हमरो बेटी जे छै से फोन केने छल हाँ हाँ कि बाबू हमरा एहिठाम बड़ दिक्कत होइ छै, सम्मिलित घर छै, ओहिठाम काज कनि बेसी करऽ पड़ै छै, काजसँ तऽ सब भगै छै ने। हाँ हाँ कहै छै जे हम ओहिठाम अबै छियै, हँ, पाहुनोके लऽ लै छियै, ओहिठाम कोनो बिजनेस करा दिहक या कतहु नौकरी लगा दिहक। बुझियौ। हमहूँ जे छै से ओहिठाम। बुझियौ, आँय, आब जिंदगी भर के जे हम अहाँ भार घिचबै नमहान के, आँय, आ बेटी के आ एहिठाम रहतै तऽ छौड़ेके हिस्सामे से ने बाँटि कऽ ओकरा देबै, आँय? आ बेटा पुतोहमे जिंदा रहा देतै? तोँ किया नहि भगबै छह ओकरा? हम तऽ कहि देलियै कि बौआ, हँ, एहिठाम भूलि कऽ नहि अइहे। कहैत कहैत मुँह थेथर भऽ गेल हमरा। न बेटी हमर दिल के बात बुझै, न जमाय बुझै है, आँय, आ लूटि बटारि के खा रहलै हन। दोसरे तेसरे मुर्गा लाउ, मछली लाउ, खस्सी के मांस लाउ, बुझियौ, आँय। है तऽ काज किया नहि करबै छह? 10 दिन 5 दिन जे भाय काज करेबहक ने ओकरासँ, छिट्टा दऽ दहक, हँ, गोबर उठा कऽ दऽ दहक, बर्तन कहक माँजै लए। यौ हगला गुह पर छाउर नहि दै है, घर से निकलबे नहि करै है, जेना सोरी घर में नहीं आदमी रहै है तेनाहिते तेनाहिते मने हमरा रहै घर में घुसियाल पंखा तर सुतल रहै है। एकटा काज करऽ ने। की? देख। की काज? धीरे धीरे जे छै से ई व्यवस्था गाममे जे खराब भऽ जेतै, तऽ आइ तोहर बेटी केलकऽ, काल्हि हमर बेटी करत, परसू दोसरके बेटी करतै, तऽ ई व्यवस्था खराब भऽ जेतै। एकटा काज कर, कहऽ की? कोन काज, कोन काज? कहऽ की हम 1 सप्ताह या 1 महीनाके लेल जाइ छी कतहु तीरथ करै लए। सिमरिया धाम। सिमरिया धाम। हाँ। मोटरी चोटरी बान्हि कऽ निकलि जा, गामे घरमे कतहु रहिह, अपने छटपटा कऽ जे छै, हँ, बोरिया बिस्तर बान्हते लऽ कऽ चलि। सही बात, सही बात अहाँ कहलियै का। हँ, दिमागसँ काज लेबहो। हम जखने एतऽ से घसकि जेबै तऽ ओकर आमदनी बंद भऽ बन्द जेतै, भऽ जेतै, खेनाइ पिनाइ अखन बंद तऽ भऽ जेतै। मुर्गा मांस दै छहक आनि कऽ कि भाइ बेटी जमाए छै तऽ केना नहि देबै सही बात सही बात ठीक है इएह बात करबै हम। से तू कर बुझल जाइ छै तऽ आइए हम तोरा- निकलि जाइ छी हम तऽ तोरासँ भेटे करै लए छलियऽ बुझलऽ हमरा तऽ अपने डर होइए जे कहीं बेटी जमाए आबि कऽ बैस जायत हमरो वएह दशा हैत बुझलऽ आ हम वएह बहाना मारि दियौ कि दाइ हम जाइ छी सिमरिया सएह करबै हाँ, हाँ। तू पहिने कर ना ठीक है ठीक है ठीक है ये दाई के दाई दिन जमाना एकदम से खराब भ गेलै ये लोक बेटी टाटी के बियाह ये मन सुखा बउआ कतरा बड़बड़ाइ छी पागल के तरह ये हम तऽ पागल छेबे करे गांव घर के लोक के रीति रिवाज देख हम सब नहीं के जाइ छी दूर बुझलियै गाँव तऽ घर लोक के सब रीति रिवाज कहै तऽ छै ने, खराब छत्ता भइए बड़ा गेलै। बदमाश है आँय ई ढोरबा काका के देखियौ तऽ कोन जरूरी है बेटी के तऽ रखे के घर जमाइए रखते बेटी के बेटी के जाय नहीं देते आ ओकरा चक्कर में पूरा गांव के लोक के बाल बच्चा बिगड़े छै आँय हमरा नोना छलै फोन कयने कहै छलै या जे उ केना रहै छी एतऽ ढोरबा काका के बेटा हमहूँ बेटी हमहूँ ओतऽ जमीन बाँटि के लेब हमहूँ ओतऽ रहम आँय ई देख तऽ बुरा रूले ने बिगाड़ै छै घर घर देखा एके लेखा हमरो सएह नेमहलमा के रहल हमर बड़का बहिन होय कि आबै छी हम ओतै रह घर घर देखा एके लेखा की करबै ई सबके मन बढ़े रहे ढोरबा बुढ़बा किनको अपना बेटी के दमाद के समझावे कि हाँ एलू तऽ एक महीना रहलू 2 महीना रहलू 15 दिन रहलू अब जाओ अपन घर देखू घर से न आ ओने मनमा के ने कुत्ता पर चट्टा की जाने केना गेलियै। नीक लागे यहाँ के ताहिमे हमरो मिलल छलै एक दिन तऽ मारि दुसलियै हम कहलियै यौ पाहुन अहाँके अपना गाँवमे नहि मोन लगैए तऽ दाँत चियार कऽ चलि गेलै लाज विचार तऽ होइबे नहि करै से एतऽ से लाज जैती। धो के पी गेल तऽ केना का? लाज विचार तऽ हमरो मिलल छलै हमहूँ समझेलियै तऽ मजाके में हमर बात के उड़ा देलकै गाली उड़ी हम तऽ देलकै कहै छी कि सब कोइ मिल कऽ ढोरा बुढ़ा के जैतियै कहै लए अगनामे तब नीक रहतै बेइज्जती करती सब कोइ तऽ बुढ़बा के आ ओहि छौड़ी के चारि गो गारि दे देती अपने फनफना कऽ भगती के एतऽ से आँय? एक काम करू ने अहाँ जाके समझैयौ ने अहाँ जाके बेइज्जती करू 10 रुपया थूक दियौ ने दुनू बाप बेटी के आ ओ नेमहरमा नेमहरमा के दाना तर दे देबै थूक ताकि ओकरा हानि लगे कि ससुराल के लोग सब हमरा एना एना बेइज्जती करैया आ तब भाग दे वहाँ से ठीक है ठीक है ना हम जाइ छी कनी हाँ हाँ जा काज यऽ हम जाइ छियै घरे जाइ छी बुझाय हमर कनिया मीट बना के रखने होते कहाँ गेलियै ये कहाँ गेली चल एलियै हाँ हाँ बनि गेलै मीट चावल बना लेलियै मीट चावल आनि देलकै नहिये ने बाबू जे मीट चावल बनेबै नहि आनि देलक आ ये बुढ़वा बुझाय सठिया गेलै हन की आँय सठिया नहि शुरू गेलै हन। शुरू में जे आयल रहियै नया नया में आयल रहियै तऽ कते चीज खिबै छलै जे एक बेर मुँह से कहै छलै तुरंत ओ सामान आनि दै छलै आब ओकरा कहै छै तऽ हेहर थेथर नहि तऽ सुनै है यौ हमर बाबू अखनो नीके लोक छथिन बुझलियै एकरा ई टोला टपरा के मौगी मर्दबा सब सिखा पढ़ा कऽ तुल कऽ देलकै की बुझलियै आइए ओ बच्चा थोड़ी है बुढ़वा जे ओकरा सिखा पढ़ा देतै हैं बूढ़ पुरान भेलै ओ अपने समझदार ओकरा पास खुदे दिमाग है हैं? हाँ निकलै छी निकलै छी अखनी तुरंत आ कनी झोरा बोरा सब बान्हि लै छी जा जा केकरा से बुढ़वा बात करे है अच्छा राखू राखू हम झोरा बोरा बान्हि के आ रहली हन बाबूजी कतऽ जाइ छौ हाँ दाइ तोरा कहनाइ हम बिसरि गेलियौ का गे सिमरिया जाय बहुते लोक जाय है का कम से कम जे एक महीना ओतऽ रहबै हम बाबूजी ओतऽ महिला मास करे है एक महीना मर्दाबा नहीं मास करे सिमरिया में जाके हाँ बाबू ठीके नेमहा कहै नहि छथिन। बुझलियै अहाँ रे बुढ़िया हमर जे मानता केने रहै जे एक महीना अहाँके जे है सिमरियामे जाकऽ मास करब लेकिन बेचारी रहलै नहि जिंदा तऽ मास करतै के ओकरे साथ हम कोइ जा रहल ओतऽ रहबे कत्ता ओतऽ पूरा महिला के डेरा डंटा रहे तऽ ओहिमे मर्दाबा के घुसे दे हैं अरे करबै ना। बहानो मारे है तऽ लोग सोच समझ के मारे है तेहन ने बहाना मारे है कि लोग पकड़ा जाए धरा जाए छठि पूजामे लोक एक दोसरा केना हाथ उठा दै आइ तेनाहिते सबटा सामान खरीद कऽ हम देबै आ कोनो दोसरा आदमी ओकरा नाव से अथी कऽ देतै का बुझलियै ताहि दुआरे हम निकलै छी दाइ तू सब चलि जाओ अपना घर जा जा हम सब कतौ नहीं जाए वाला छी अहाँ के जाए के आता जाओ घर खुले छोड़ दियो हम दुनू प्राणी एते रहब आ जे मन है से बना के खाब अहाँ के जाए के है त जाओ सिमरिया जाओ जाओ। चाहे गंगा कात जाओ चाहे जतऽ मन है ततऽ गंगा जाओ कात जाओ आ जतऽ मन है ततऽ जाओ बाबू जे चलि जाता रुपैआ के देत खर्चा हाँ, रखबै। हाँ। रुपैआ कथी देते जमीन बेच देबै निकलै छी निकलै छी ओ धोरा भाई हाँ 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 तैयार हाँ भेला ओ आबि गेलियै महाराज बस लागल छै हाय बचिया चल ने जल्दी बुझाइ है कि सब बुढ़वा सब मौगी भ गेले हन इहो बुढ़वा कहै छै मास करे ले जाब इहो बुढ़वा कहै छै मास करे ई ले के छा? आँय? ई के अरे इएह ने हमर दामाद भेलै अच्छा अच्छा आ अच्छा ई बेटी भेलै आँय, अपने छियै हाँ अपने छियै आँख में की बटर करबै, की बान्हल करबै? है अरे कोन जिंदगी के कोनो ठीक छै आँय, कखन तऽ मौगी सब जाहे मास करे ला कि मर्दावा जाहे मास करे आइ रे बा। बहानो ढूंढी तऽ तेहन जे धराय वाला बहाना कतौ नहि ढूंढा जेतै के हमर कोन बात बाबूजी छै? यौ घाटी बहिन का फेरी में रहू टाइम भऽ जेतै फेर बस बस निकलि जेतै बाबू तू जेबहो सिमरिया लहाय ला तो तू एक महीना मास करबो ओहिठाम तऽ ताबेर दऽ देबो ने 5000 रुपैआ हम फेर खेबै कथी कहाँ से कहाँ से गे कहाँ? हाँ? टेंशन कथी ला लै छी जमीन बेच देबै ओहे बेच के खेबै टेंशन कथी ला खेती पथारी कथी ला अहाँ बेच देबै तऽ आर ने तकी सब टका के पत्तर हम रखने छियै अहाँ केना बेच देबै बाबू कैसे कोई की? बात नहीं ई है, अहाँके बेचबै लाज कथी? नहि होइए जाउ। कनी? जमाए छी कि कथी छी अहाँ की यौ? धारने है, हवा? ना बेचबै नहि ओ बड़का जे 10 कठवा छै आर कतबा मे हाँ। बान्ध बान्ध कता मे तकरा बाबू हम भरना रही हाँ सही तू बात ओने सही से बात आइह मांस कऽ कऽ आ छोड़ा लिह चल जा दियौ बाबू हाँ जा के मांस जा हाँ, कोई दिक्कत नहीं जा जा, जा, बुझ जा। गेलै बुढ़वा सब मौगी बनि ए, गेल चल, चल। जा।